छियो। अरे नीचे रे, की बात है रे देवरुआ? तोरे ले जाइत रहलियो काका। हमरा लग कहिया? कहियो ना कथी की बात? अब काका हम की कहियो, पूरे 3-4 दिन से परेशान छी। कैला जे रो? ई हमर बकरी के ना सुलवाई भ गेल है। ए बकरी के सुलवाई भेल ये? हां, देखियो ना गे माई के, मैं पूरा साड़ी में देखियो ना। ए त हम तो बाहर जा रहल छी कनी काज से, त हम ओ काका की कहियो, एकरा देखबे तब तोरा जत। अरे रे रे नहीं, हम बाहर निकलते, तू सब तो दूसरे जगह देखा ली, हमरा लेट हो गया। आ एरिया में बकरी के डॉक्टर तोरा से बढ़िया के है? अरे आरो है वेटनरी वाला सब है ने, चौक पर ना। ओकरा से ना होई छी ठीक काका, गोर लगे छियो, मालूम है दर्द दुनिया में। ना हो देखबे ना। अरे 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 हमरा कनी जेबा के हां केते पियर पियर हगने हो के माई के। अरे हमरा कैले बगले तू पकड़ ना। हां हम त पकड़बे करबे, लेकिन अरे बकरी के देखा देखो कर। काल कनी भिनसर में अभी हम जाई के हमरा काम छै। काका हो पूरे टुकता पर देखा लगी हमर बकरी, तार दुनिया में एक गो बकरी है से त अरे त मर गेलै। अरे आप ये ने साथ का ना भी हम जाई के हमरा काज छै। ना ना काका गोर लगे छियो, है बकरी के पूरा हालत खराब है, पेट झड़ते झड़ते। अरे त हम अगन किछि ने अन्य छै त हालत खराब हो त हम की करियौ? ले तोरा दवाई लिख दै छियो, ओइए जाके वेटनरी में दवाई ल लिए एकरा खोइए, बुझली? सुन ले काका, हमरा बकरी के काने पर लिख दो। अरे राइट तेरे के दर मजाक नहीं कर ले लिख। अरे गधा कथि भेलै? दूध का लगी दूर हटू, हमरा में लिख दू। त किताब ना अन्ना लिख छै देख लेबा। हां काका, हां काका लिखै छौ जमा के रे हमरा जा हट। हां कह दै छियो भगला बूढ़ा लिखै छौ I love you. अरे रे दवाई के मतलब चले यार, उ इंजेक्शन लिखै छै। I love you छलै। अरे गधा चट्टा पर इंजेक्शन लिखै छै देख। हमरा बुझाइए तू सब ने सब डॉक्टर यही में हमरा खत्म कर देबा। सुना रे काका, गुदगुदी लगे छै हमरा घर वाली के, हंसी लगे हमरा। एना करे ना तू अपने हाथ में लिख ल। अरे हम हाथ त हमरा डरे जेते ने, तोरा सबके थाने जरूरी, हम त चल जेबे उमर। नहीं एना करे ना, हाथ में अपन लिख ला, अपन का देला अपन हाथ काट के दे दे। अच्छा बुझलिए तोरा सबके। ओ काका गोर लगै छै देखो। ए जे दैया के धर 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 नहीं तो हग रे। ए बकरी के बेसी देर लेट नहीं कर, नहीं तो वो समाप्त भ जेतो। हो काका हाथ ला। बात एके गो बकरी के सवाल है, एकरा भीतर में दू गो बकरी और है। अच्छा वही तो कहलियो ना, तेरा लिख ले ले लिख दे ना। तेरे बर्दाश्त कर। एक एक भेलो ई सुइया भेलो आ ई एक गोटी दूटा दिए आ आ गरम काका गुड्डू। अरे सुन त गधा, ई गरम ई गरम पानी के साथ 2 टाइम दिए, बुझले? गरम पानी के साथ 2 बेरी। हां ठंडा पानी जरे कते बाजी? अरे ठंडा पानी और मर जाती ने। एकरा ई जे दवाई लास्ट वाला एकरा ल क हां बढ़िया से खा, एकरा बांस के पत्ता में जगह घुया दे, ठीक है बजा? बांस के पत्ता में, आम के पत्ता जोरे ना हो। अरे नहीं और बर्बाद भ जेतो। चलिए हम चल लियो, आ फीस देबी ने रे बउआ। ओ काका पहले हमरा बकरी के सुलवाई ठीक हो जात तोर फीस कथी पूरे सब चीज दे देबो। देखो ने पूरे पेटुआ गेल। ए जतरा बढ़िया काज करी जा। एक तो एकर बाप मतारी दुनू मर गेल है तो अथियो ने भेल है, बरखियो ने भेल एकरा मतारी के। देखो ना कते स्याद होय। ले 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 भाई ले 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 चलियो। है सुना दे सुना दे काका, ई बा आप की भेलो रे? ई लिचका दवाई के बारे में हम बुझ गेलियो। हां गरम पानी जोरे 2 बेरी, भोर या साँझ, खुलल पानी में पूरा, आ तेकर बाद ओइसे ऊपर का हो से बांस के पत्ता में, आ ओइसे ऊपर का कथी के पत्ता में? अरे उ पत्ता में नहीं, ओकरा पानी में घोल के। ठंडा की गरम? अरे ठंडा पानी में कनिका घोल के मिला के। ये तो मर नहीं जाते। अहाँ कहली ठंडा पानी तो मर अरे जाते। ठंडा पानी पिए के नहीं छे ने, दवाई में मिला सके छे ने। हां मिला के तब मिला के आ चम्मच लगा मुंह पर। सुन ले काका, कहली कथी लाठी लगे मिलावे की गोर लगे? अरे दादा, अरे चम्मच से मिलाइए ना, दवाइयों से मिला दिए। तो छोटका चम्मच से कि बड़का चम्मच से? अरे अरे जैसे मन है तो तैसे तो उसे मिलाइए, मिला हमरा कमाल नहीं करता। गोर लगे छियो बकरी का सवाल है, कह दे ना छोटका की बड़का? एगो जीव के सवाल है। अरे एतबे टा कहीं का चम्मच लगे मिलाइए भेला। छोटका चम्मच लगे? अरे छोटका चम्मच कहां से तू मिलही त? से तो अरे दवाई सो हमें व्यवस्था कर देबो की। करछुल से होते। अरे करछुल से केना होते? नहीं करछुल होता चमचे जका रहो छी ना। कटकी लगा मिलाई है बुझलिए? आ कटकी लगे पिले पिए। अरे ओना कोना चम्मच से पिए भाई नहीं। आ ई का काका त हमर बकरी के पेट झाड़ी कई दिन में ठीक भ जतै। अरे खाई तो दवाई तब न ठीक होतो, अभी ठीक होतो कथी फू मंत्र कह दियौ हैं? कते दिन तैयो कई दो ना डॉक्टर जो तो सब चीज बुझ देबो ना। अरे डॉक्टर के हम दवाई देबो कि ठीक सब कही आ तो सो हमें कते कहो। फ्री के पैसा ले छो हमर दे, नहीं तर दिमाग खराब करी छ पूरा गांव के ठके छो। अच्छा ले खिएबे या ठीक होय तो बेलुआ। कई बेरी खिएबे? दिन में 3 बाजी खइए ठीक हो। आखिर का दर पहले 2 बेरी करो। बाजी कौन के लग गया मां के? रे दादा कहै छी तू जल्दी जल्दी त त्याग बारे 3 बाजी ने त 2 बाजी दिन के मात्र खिएबे। एक मिनट हमरा दुनु पराली के सलाह करे दा। हमरा बुझाई काका जे है ना से बूढ़ भगले के दिमागे ना काम करी तो चश्मा लगा। हमरा बुझाई बकरी के कुछो भ जाए। ये तो वही न त एक बाप मतारी मर गेली से टू बटा पर। अरे की रे? नहीं काका दूसरे बात कर लिए। कहि चली बुढ़वा बड़ नीमन है। नीमन है ना? हाँ। भाई दी है ने त काल तक हम फेर की कह दो तोरा बकरी के। हां ले। हां काका। अरे की बात? अच्छा जा चलो ना। आ सुना ना की रे? दवाई तो तोरे दुकान में मिलती ना।